सबके खाली गलत संगत, वही संगत में लेके तो हमर बबलुओ बिगड़ गेल। राधा, ए राधा, इनी आ ना। चश्मा कतऽ रखलियौ? कथी भेला? कहलियौ आ एलै कि ने बबलू? हो भैया, नया नया बियाह भेलै ने, साथी सुनो तऽ कहूँ पार्टी उटी मांगने तऽ पार्टी उटी दिया गेल हथिन। बुझलिए पार्टी करऽ गेलै ने, तऽ आइ जरूरी विध व्यवहार छलै कि पार्टी जरूरी छै? आ एते बेर कहूँ पार्टी में लगेतै गई? आँय, छोड़ा के मन बहस रहल छै, तू कुछो कही। हो, तू हरदम छोड़ा पर का चढ़ल रहै छौ? आँय, एक तऽ एते मुश्किल से बियाह करला मानलक या तू जे किच किच करबा ने तऽ फेर ओकर दिमाग सनकि जेतै। नहीं तऽ किच किच हम नहीं करिए, लेकिन उ जे जे करते से हम देखैत रही, हम हाथ में हाथ धऽ कऽ बैठल रहबै तऽ बड़ बढ़िया। हो, तू केला के टेंशन लै छ? आब कनिया चलि एलै ने, कनिया सुधारि देतै। 24 घंटा तू टेंशन लेने रहै छ, तऽ टेंशन नहि ला। ई छौड़ा जे नहीं चाहे सुधारते तऽ हमर बुझाइए जे बीपी और हाई भऽ जायत, हम मरिए जायब। जे कहे गई पुष्पा, तोरो जिंदगी आब झंड भऽ गेलौ। आब एते टा के पेट लके नहरा में बैठल छै तऽ तोरा बढ़िया लगे हौ। तोरा तहिए समझैयौ 17 टा डायर पर नहीं टांगरा, लेकिन आब खसले ने। अरे भुल्ला, तू पुष्पा के की समझै छी? आँय, पुष्पा 17 गो डायर पर जे टांग रखलकै तऽ सब सुखे गेल हेतै। एना जब भरि पेट जब बच्चा हौ, कोन सारे हरियर डायर तोरा स्वीकार करतौ? तोरा देखते मात्र तो उहो सुखि जतौ। रे भुल्ला, तू पुष्पा के काम नहीं समझ, बुझली कि ना? एकटा अखनी एहन हरियर डायर है ना, उ हमरा स्वीकार करबे करते, बुझली कि ना? एहन के ओकरा धमकेना चाहिए ना कि अपने मन स्वीकार कर। एकटा बात हम नहीं बुझलियो, क्या कोन हरियर डायर के तू बात करे छी? तोरा नहीं मालूम हो? हमर एक्स जे छलो बबलू, ओकरे बात करे छी। आ गे, कहाँ तो सुनले ओकरो बियाह भ गेलै तऽ केना स्वीकार करतौ? उ छोड़ न तू, उ कथी स्वीकार नहीं करते, स्वीकार करते ओकर बापो, बुझले कि नहीं? आयो, नीचा में केला गेले बैस जाओ ना, बैसू ना एहि पर। आइए, अहाँ सिगरेट पिए छियै? सिगरेट पीनाइ नहि नीक बात होइ है। ए, हम नहीं समझे, बुझली ने? अपना काम से मतलब राख। ए फुआ कहै छलै से सहिए बात कहै छलै, ई कनि बेसिए बिगड़ल है। अच्छा नहि कोनो बात, सुधारऽमे टाइम लगतै, लेकिन हम सुधारि देबै। यौ धुआं मनी में अहाँ फेंकू ने, ओहिके दक बड़ लगै। भेला आप तो नहीं तक लगतो। कहि देली तऽ पिता गेलियै। चुप गे माँ गे, ई बिगड़ल तऽ बिगड़ल, आ ताहिपर से पिताहो बड है। एकरा जरे बुझाइ प्यारे से बात करऽ पड़तै। आयो, नीचा में कैला बिछान बिछबै छी? ऊपरे आउ ना। यो उठू ना, चलो ना ऊपरी सुता। छोड़ ले कि नहीं छोड़ ले, जाओ ता। ए हम बुझे छी अहाँ केला खिसिया गेले से, सिगरेट दिया कहि देलियै ओहि दुआरे। अच्छा ठीक है, आइ के बाद नहीं कहब। अहाँके जते सिगरेट मन होत ओते पियो। चलू सुता अभी, चलू ऊपरी सुतू, उठू ना। चुपचाप सुता दे, हमरा बोलो नहीं, बुझली ने? आइए, एकटा बात कहू तऽ, हम अहाँके घर वाली छी तऽ अहाँके नहि बजेबै तऽ केकरा जेबै बजबै ला? कान खोल के सुन ले, हम तोरा घरवाली नहीं माने छियो। अहूँ ने छोट मोट बात के लागी बड़ पिता जाइ छी। चलू सुता, चलू, उठू ना, उठू ना। एक बेर समझावे, समझे नहीं छे तू? चुपचाप सुत। बौआ, कहली कि से लड़का नशा उशा तऽ नहि करे है ना? केहन बात करै छी काकी, कोनो आन बिरान लोक है ई सब, एकरा तऽ हम बढ़िया जिगा चिन्है छी। तब नहीं बौआ, हम एहि खातिर पुछली कि जे आइ काल्हिके छोरा छर सब की कहै छै नशा पानी केलक, अपन घरवालीके पिटलक, ताहि खातिर हमरा डर लगे है। नहीं नहीं, एहन बात नहीं बाजू। हमरा भतीजा सन के पूरा गांव में कोई नहीं है। नशा के बात करै छी, नशा के तऽ नाम ओकरा पसंद नहीं है। ओहि चीजके तऽ अहाँ चिन्ते नहि करू। देखियौ, हमरा सबके घरमे ने कहियो दारू पानी नहि चललै, बुझलियै ने? ठीके कहै काकी, एकरा बात पर भरोसा करू। ई सब अपने पूरे व्यवहारिक परिवार छै, तऽ ओकर धिया पुता केना खराब भऽ जेतै? से तऽ ठीके कहै छै, ठीके है। तऽ हम अपन बेटीसँ बातचीत करै छियै आ तकर बाद ठीके है। तऽ ठीके छै, अपने बचिया से सलाह करू, ताबे हमहूँ सब निकलै छियै। नहीं नहीं, नाश्ता पानी कुछो कर लिअ ना, चाय चाय। नहीं कोन नहीं पहुँचाइ छी? नहीं, खाना खा के आले रहियै, कते आब तुरंत तुरंत कते चाय पीबै। तऽ चल गे। ठीके छै बौआ, तऽ माँ बात जे पक्का हो जेतै तऽ खेबे करतै। हाँ, ओ तऽ तब तऽ खाली पहिले पड़तै। एक बेर बौआ से बात कऽ ली। होते होते जा। हे हे हे, देखै छी, रखने छी चौकी। एहि खेतसँ कहूँ दोसर खेतमे गेल तते तारि देबौ। आ चढ़ ओहिमे, आ चढ़। ताबे है हम बैठल छी, घासो वनी बड़ नीक है, आ चढ़े ही भने बकरी। डमरू, एतै बैसल छी? हँ काजल, कथी भेलौ? बड़ मनुआयल छी। कथी कहियौ तोरा, आइ आयल छलै हमर घर देखी, हमर माय कही हमरा बियाह करै ला। बियाह करऽ कहियौ तऽ कऽ ले ने, एहिमे टेंशनके बात कोन है? तू तऽ सब किछु बुझिते छी ने कि हमरा आरो पढ़ऽके मन है, आ बियाह शादी कोनो खेल थोड़ा ही ने है। हम ओहि लड़काके नहि देखने छी, नहि सुनने छी, केहन होतै केहन नहि। ई तऽ सही बात कहै छी ई काजल। बेटी जातिके जे बियाह भऽ जाइ है तऽ पढ़बऽ नहि रही चाहे। पढ़ऽके मन हौ तऽ बियाह नहि कर, आ जँ नहि पढ़ऽके मन हौ तऽ बियाह कऽ लिए। नहि रे डमरू, हम तऽ आरो पढ़ऽ चाहै छियै, आ पढ़ाइ छोड़ऽके बारेमे तऽ हम कहियो सोचियो नहि सकै छी। जब तोरा पढ़ऽके मन हौ तऽ मतारीके साफ साफ कहि दे ने जे हम बियाह नहि करबै, आ ओनो तो बियाह करबिही तऽ हमरा मन नहि लागत गे। अरे, तऽ हम बियाह कऽ के चलि जेबै तऽ तोरा कैला नहि नीक लगतौ? ए। एना जे बजबे नहि तऽ हम बियाहो नहि करब। देखी तऽ, आ तू रहै छै तऽ नीक लगै। तऽ हम तोरे जोरे रही छोटू साड़ी से। ए, तऽ घर जाइ छी तऽ नीक नहि लगैत रहै है। धैर्य देखी तऽ। ई सब है तोरे बकरी हौ? हँ, देखै छी। अच्छा होते, तू बकरी चोर, हम जाइ छियौ। अच्छा, जो तो जो। उहे बात कहै आयल छलियौ। जो, आ, बकरी के हम देखै छियै नी। ए गे, पहिने तो अपन जीवन बना ले, तब बियाह शादी के बारे में सोचे। भले हम नहीं छी पढ़ल, लेकिन पढ़ाई लिखाई कते जरूरी होइ है से हमहूँ बुझै छियै। धैर्य बकरी के देखी तऽ। आइ गे, तू बियाह नहि करबी? तू ई की बाजि रहल छी? की बाजि रहल छी? हम ठीके कहै छी, हम नहि करबो बियाह शादी। कैले तू बियाह शादी नहि करबी आइ? देखी माय, हम एहि दुआरे कहै छी नहि बियाह शादी करबे, बियाह शादी कऽ लेबै तऽ हमरा नहि पढ़ाइ लिखाइ होतै, आ हम चाहै छी कि पढ़ि लिख कऽ हम अपना पैर पर खड़ा होइ, बुझलियै? गे बेटी, तोरा पढ़ैए लिखैके छौ ने तऽ ठीके है। घर फैमिली होशियार बुझेलै, समझदार बुझेलै, ओ बात हम रखबै, तोरा पढ़ेतौ। हम तोरा एहन हालतमे छोड़ि कऽ बियाह शादी नहि करबू, बुझलिही ने? ठीक है, बुझली कि तू ओ बात कऽ लेबही, आ तोरा एहन हालतमे छोड़ि कऽ हम केना बियाह शादी कऽ कऽ चलि जाउ से कहतऽ? हम जे चलि जेबू तऽ तोहर रेख देख के करतौ? दुए दिन पर तोरा खाली मोने खराब होइत रहियो, बुझली ने? तू ओतऽ नहि बाज, हम तोरा छोड़ि कऽ नहि जेबू, बुझली? गे बेटी, हम तऽ आब पाकल आम छियै, कखनी गिरबै नहि गिरबै कोनो ठेकान नहि छै। हम ओहि दुआरे चाहै छियै कि जीता जिंदगी तोहर घर बसि जाय, ओहिसँ बड़का खुशी हमरा लागी कथी हेतै से कहतऽ। गे माय, तू हमरा लगे एते चिंता नहीं कर, बुझली ने? हम पढ़ि लिख लेबै ने तऽ हम अपन घरो बसा लेबै, आ ऊपर से तोरो रेख देख करबै, बुझली ने? हमरा लागे ओते चिंता नहीं कर। गे बेटी, अखनी तऽ तोरा बहुते टाइम लगतौ पढ़ै लिखैमे आ कमाबैमे, आ तही बीचमे कहीं हम मरि गेली तऽ हमर मनमे रहत हमर बेटीके घर बसल कि नहि बसल। आ जीते जिंदगी देख लेबै ने जे हमर बेटी खुशी है तऽ हमर आत्माके शान्ति मिल जेतै। हम मरबो करबै ने तऽ हम खुशीसँ मरबै। केहन बात बजै छै माय, तोरा कुछो नहि होतौ, बुझली ने? गे बेटी, तोरा हम गोर लागि कऽ कहै छियौ, तू हमर ई इच्छा पूरा कऽ दे, आओर तोरासँ हमरा कुछो नहि चाही। एहन बात नहि बाज माय तू, बुझली ने? तू जेहे में खुश छै हम ओही में खुश छी, बुझली ने? ओकरा से कर तू बियाह शादी के बात, पढ़ लिख दे केना की हम करऽ के लागे तैयार छी। होतै बेटी। आब तऽ खुश छै ने? हम बड्ड खुश छी। ठीक है, हम बातचीत करै छी दीपक बौआ से, तू जो घरे। होतै, चल ने, दबाई खाइ के हो। अखनी टाइम है, कनी देर खा लेबै हम दवाई। ए, एतबे टा बात ले सब दिनी यौ दीपक भाई? अरे लड़की पढ़ऽ वाली जे हेतै ने तऽ बियाह के बादो पढ़ि सकै छै। नहि नहि, पढ़ऽ में तो बहुत ओकर पढ़ाई प्रति बहुत चाहना है। तऽ ताहि दुआरे ओ जते पढ़ो, मैट्रिक तक पढ़ो, इंटर पढ़ो, बैचलर डिग्री जे करू, अरे पढ़ते तऽ और खुशी के बात छै ने। सुनै छियै काकी? हँ, सुनै छी। हमरा सुनि कऽ खुशी लगैया जे अहाँ सब पढ़ेबै हमर बेटीके। जी। आ एकटा बात आरो छलै। की? हँ, की कहन? कहै छलै हम जे चलि जेबै बियाह शादी कऽ कऽ तऽ हमरा बीमार मायके के रेख देख करतै कहि कऽ, ओहोके लऽ कऽ बौआके मनमे कनि चिन्ता छलै कि। छोड़ि दियौ बा, ओ बात सबके नहि चिन्ता नहि नहि, करू। समझनी ओहि चीज के बियाह अपने शादी- देखियौ, ओहि चीज के चिन्ता नहि करू। यौ दीपक जी, मान लिअ एहि घर से ओहि घर में संबंध जे जोड़ेलै तऽ काल्हि के दिन में समधिनी के कोनो भी किस्म के तकलीफ हेतै, कोनो बड़ बीमारी के लागी, तऽ इलाज तऽ जेना हेतै तेना हमसब करेबे करबै ने। हो भैया, तूहू कते घूमबै छ, कते इलाज करला ढवे लगतै, 1 लाख लगतै, 2 लाख लगतै, 3 लाख लगतै, करा देबै ने कनिया माई के इलाज, काठमांडू में जाके करा देबै। हाँ, नहीं ओहो बात सही छै, उहे बात हम कहै छी। नहीं नहीं, इलाज नहीं करऽ हे? पड़तै, ठीके है। अहाँके ई खोखियो वाला जे बीमारी है ने, बियाह होइ दियौ सब आ ठीक भऽ सब चीज ठीक करा देतै। तऽ आ बौआ पढ़बो करतै अपन। एकटा बात हम आओर पूछै लए छली। हम कथी सोचलियै, लड़को से भेंट घाट भऽ जैतियै, ओकरो मनमे कथी है, लड़की पसन्द है कि नहीं है। नहीं नहीं, पसंद के बात कथी कर, जे हम आ हमर भैया फैसला कर देबै ने, हमर भतीजा काटे नहीं सके ओ बात के, अपने मने राजी रहते। सही है। लड़का के मतलब बहुत सोच है काकी। हाँ, सोच बड़ सोच छै छौड़ा। तब ठीके है, नहीं कोनो बात होतै तऽ बात विचार अगाड़ी बढ़ायल जाए। काकी के मन में लगले कहूँ लड़का पसंद नहीं करते। नहीं, से नहीं नहीं हेतै। केलक। से रहते तऽ हमसब एबे नहि करतियै ने, ओकरे पठेतियै, लेकिन हमसब जे पसंद कऽ लेली तऽ हमर बेटा के पसंद छै। अच्छा, तब तऽ कोनो बाते नहि रहि गेलै आब। तऽ ठीके छै, दिन दिन देखा के कहिया छेका दै लए आबऽ पड़तै से बात छै। अच्छा, होते होते। है तऽ आइ होतै तऽ कथी, चलू चाय ताय नाश्ता पानी। हाँ, से आइ आइ पीबे पीबे चलू पीबे ने, चलू ने। समधिनी हाथ के पीबे करबै की।